सपना समझ कर भूल न जाना, ओ दिल वाले निभाना मेरे यार। सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, पर ही गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। पोठिया, आय। हमरा से एकदम प्यार करै छियै? हाँ तऽ। हमरा बहुते खुशी लागे कि अहाँ जैसन प्यार करे वाला हमरा मिलल। हम अपना बियाह में ने खुद नचबै, एकदम डीजे बजा झम झमा झम झम। के माय गे, ई छोरी छोरा से प्यार करे है गए। माय। रे चल, उठ त, उठ, चल घर चल त। बड लव करी छ तोरा, लबेरिया पकड़ लेलको या। हां, त हम बियाह करबे एकरा जरे। बियाह करबी? चल त बियाह कर, आबै छी कनी, घर चल त। पोठिया, आबै छी हम। आंटी, हमहूँ प्यार करै छी एकरा सँ। चल त घर चल त। प्यार कर छी, प्यार के भूत चढ़ल छ हैं? काल्हि भने जो छोरा तोरा धोखा दे तू त। हां, तोरा बुझै छी धोखा देतै से? हाँ, हम बुझै छियै। अखनी तू बच्चा छी, तोरा दिमाग नहि छौ, बुझलिए? दिमाग के त अपने बुझबी से धोखा देतौ कि नहि देतौ। ओ शादी खातिर राजी छै, हमहूँ राजी छियै, तऽ कथी ओहिमे? गे, दुइये दिन तक राजी रहतौ, तकर बाद उ राजी नहि रहतौ। तू बात कैलो नहि समझै छा। ओ अभियो हमरा से बहुते प्यार करे, हम छोड़ देबै तऽ मरि जेतै। ए, मरि जाइ छै कहाँ दुनो से। मरे वाला रहतियै ने तऽ मरि गेल रहितियै साला धुआ। छोड़बै तब ने मरतै। कथी बजै छी तू पागल जकाँ? गे पागल, कोई ककरो खातिर नहि मरै छै, बुझली ना? ओहने कहै हो। केना कहि दै छी तू धोखा देतै तऽ हमरा बोलतौ तू? देखी बेटी, उ दुख से ना हम उबरि गेल छी, बुझली? ओकरा पछाड़ी ना हम जी जान एक कर देने छलियै, लेकिन एहन मौका पर उ हमरा धोखा दऽ देलकै। आ पहिले तऽ बड़का बड़का बात करे कि जान दऽ देब, ई करब, उ करब, आ बाद में शादी करे के टाइम एलै ने तऽ किछो नहि केलकै। ताहिसँ हमरा डर लगै छै, हमर बेटी ई दिन नहि देखो। तऽ माय, सब लड़का थोड़ी ने एक जगह होय है। होइ छै गै। ताहि दिनमे हमरा लग कोनो सबूत नहि छलै, बुझली, जे ओकरा हम देखाबतियै कि हम तोरा से लव करै छी, बुझली? हमरा लग कुछो सबूत नहि छलै बेटी, बुझली? ई बात थाना तक गेलै, कोर्ट तक गेलै, लेकिन कोर्टो सबूत मांगलकै तऽ हम कोन सबूत देखाबतियै? फोटोओ नहि, किछो नहि छलै हमरा लग। आइ गे माय, केहन पागल छलै से फोटो नहि घिचली एगो? गे, ताहि दिनमे फोटो नहि घिचाबै छलै, बड़का मोबाइल सब लग कहाँ रहै छलै जे घिचतै? ए अच्छा माय, तू टेंशन नहीं कर। जे दिन तू देखली उ दिन हम नहीं देखबे, बुझली? ओते तोहर बेटी होशियार हो, बुझली? नहि, उहे सोचि कऽ हमरा डर लगै छै, बुझली? ताहिसँ हम तोरा समझाबै छी। नहीं माय, अभी भी है ठसकी बेवकूफ नहीं है, बुझली? वो हमरा से प्यार करे है, वो हमरा मालूम है। अगर धोखा देते तो ठसकी देख लेते, बुझली? टेंशन नहीं ले, चल घर में। पठिया यो। आँय? हमरा घर के लोग ने शादी खातिर मान गेले। तऽ हमरो घर के लोग मांगि गेलै शादी खातिर। मान गेल? हाँ। ककरा से? अरे पड़ोसिया से, तिहाँ से। पड़ोसिया से? नहीं, यहाँ से। ए, हमरा से? हमरा हाँ। तो पड़ोसिया के नहीं, नहीं। टांग तोड़ देती। नहीं। यो, एते खुशी के खबर के तो चलू ने घूमा। तऽ कतऽ जेबै? अहाँ के ठाम मालूम हैत ने? कतऽ जायब घूमऽ? हम जाइ छी अपन बाबू के कहि देब। ओना हमर बाबू बिसरा है, शादी होती ने तो घूमऽ लऽ जायब हम अहाँके। अहाँ के बाबू बिसरा है, अहाँ तो बिसरा नहीं छी। नहीं नहीं। हमरो नहीं बिसर जायब। नहीं बिसरब अहाँके, अहाँके कथी बिसरतै? ठीक है, जाओ। हाँ, लू, बाय। बाद में भेटब। अब भेटबे करब। अच्छा ठीक है, जाओ ना। लू, बाय बाय। बाय बाय, काल्हि आयब। जे घटना हमरा माय के साथ भेल, ओ घटना हम अपना साथ कभी न हुआ देब। वीडियो तो बनि गेलै। हम तो झूठो के कहि देली थी, बाबू माय मान गेलै। म जाइ छी आब कहबै बाबू के, मानती कि नहीं। स्कूल नहीं लागू। ठसकी गे, ठसकी। हाँ माय। ये ना सुन त, तू कहै छली कि हमरा से प्यार करे है पठिया। हमरे से तो प्यार करे है। तो तोरा से प्यार जे करते तू छेका दोसर गोरा आबिते दैले हैं? छेका भ रहल छै ओकर। कथी? हाँ, ओकर छेका भ रहल छै से कहलियो। तू अपना आँखि से देखलिए? हाँ गे, आँखि से देखलियै, लोगो कहलकै। रुक माय, तू टेंशन नहीं ले, ओकरा हम देखबै छियै, तू रुक जो। हम कहै छलियै छोरी के, ई छोरी हमर बाते न बुझलकै। कथी करतै छोरी, नहि करतै, देखऽ दे। देखलियै? ई अहाँ सार सब के कहै छलियै कि नहि है एना? इंस्पेक्टर साहब, पूरे बुझ गेलियै, ई सार हमरा सबके एते बड़का गुमराह बना के धोखा देला। वैसे तो पहले मनोज सार के मुंह उड़ाई दीदी लाठी। धौ सार, हम की जाने गेलियै। ऐ रौ, जब तोरा प्यारे करे के छलो तो घर के लोग के कहली कैला ने हैं? डरे निकले हो बाबू ना, तू सब बियाह नहीं कर। सबके मेजबान के बीच में बेइज्जत कर लीते निकल लगलो न तोरा हैं? मारो ना काका, मारो ना। ए, मारा पीटी यहाँ से बाद में करो, हमर सब सामान दी, हम जल्द चल ली। सब सामाने केना गेलै बड़ा सार? दोबर तेबर जो के जरिमाना लगा तब निकलबै। दू साल जुर्माना तू लिहा। हाँ, हम नहीं लेबै, हमरा सामान दे। एते बड़का घोर अपमान कथी जाके कहबै घर जेबा तऽ? सुनै छी ने, दही कतऽ से देबही दही? छोड़ दियो ना। हे तो जा। देखियौ, अहाँ सब हल्ला नहि करू, बुझलियै कि नहि? आब हल्ला केलासँ कोनो फायदा नहि होत, लेकिन एकर शादी विवाह के छेका जे करै छलियै ओ होबे करतै, लेकिन अहाँके लड़की से नहि, ओकर होतै एहि लड़की से, बुझलियै? ओहि लड़की से केना हेतै सर यौ? यदि अहाँ दोसर लड़की से जे करेबै तऽ सब कोइ के एना, बुझलियै? देखियौ दरोगा साहब, हम सब बात अपने के बुझि गेलियै। जे हमर खर्चा पानी है ने, हाँ, ओहिके बुढ़वा दोबर जे लगा के खर्चा पानी कहियौ। होके निकला जल्दी जल्दी। आ हमरा सब निकलब। आ जे अहाँ सबके बात है ने, अहाँ घर से जे खर्चा वर्चा के से अहाँ सब उम्हर मैनेज कर लिअ, शादी करे एकरे जरूरत है। बात चलू चलू समधी, हम अपने के दै छी, चलू। यौ, बाइक के साथ साथ अहाँके हम 10 जूतो मारब। 5 जूता हमहूँ मारबी। जे करे जात कर। रे रे, कोन फुटा रे? पहिले से तोरा नहीं कहे के चाहिए छोरी से तोरा लाफा शूटिंग चले छौ ता। यहाँ न गेली केहन है? ना कटा के धऽ देलकै कोन फुटा कहीं। तोरा तऽ मरे चाहिए देती हम। हे बाबूजी, हे। नहीं मारियो एकरा, हमर होय वाला घर वाला है। हैं, घर वाला हो तो अपने छकबे कि गार्जियन के बोलेबे? हाँ, अबे हमर माय चिंता के लै छी पीठे पर। ए हैया छियै। हाँ। हम छकबै ओकरा। काका आइलो। छक्का। कहलियो हमरा कट के पता छै माय। हम ओ बुढ़बा कैला हाथ करी लगेबे बा कह दह ना। आय, जब दुनू का राजी है तो तू कथी करबा, कह दह। ले सार सबके वएह विचार के छौ छे तऽ कर। तोहर छौ लबरा। हमर बारे में के सोचबी जगह जे मने तो कर। लिए तऽ अहाँ सब भी कार्यक्रम के अगाड़ी बढ़ाउ। अहाँके कहि दै छी, सुनू। कथी? कि कोनो किसिम के दिक्कत बुझायत, बुझलियै कि नहि, मतलब नहि करै ला मानत, कुछो कहत तऽ हमरा फोन करब, हम नंबर छी दऽ देने। होतै। बुझलियै? अभी हम जाइ छी ल। हेतै। माय छेका लगो। तऽ हेबे करतै आइ, बुझलियै? हाँ। लेकिन आब मामा के बजेने छियो, मामा एतो तब छेका पड़तै। ठीक है। मम्मी के कैला नन्ना चाचा जते ई सबके बता। सब एते की चिंता नहीं, सब एते। एबे करतै। ई की रहते हमरा घर में बात हेतै एकरा? कैला नहि बास हेतै एकरा? हमर बेटी के दर में सारे बुझाइ बास सारद नहि। कपारी। चल सासू माय, अहाँ नहि खुश बुझाइ छी, पुलिस के फोन करू। नहीं नहीं, कते सुंदर पुतहुआ हमरा घरे एते, ओकरा से निमने है त। हां, आब सुंदर लागै छै, हंसू। ए साँझ के 5 गोटे एतै, बुझलियै? 10 गोटे एतै ने समधिन तऽ कोई दिक्कत नहीं छै, हैंडल कऽ लेबै। अहाँ से तऽ बियाह कर छी तब देखबै छी, बड़ चुपे चुपे बियाह कर छी से। चल गे माय, चल। ऐ, चलू ना, चल ना घर। 10 गोते या 50 गोते बाप कमा के देने हौ हैं? जन्मे ना छै के जेहने रहते जन्मनाते ने बेटा रहते। तोरे जका पौरू हो की? हे काका, फोन हो त छका त हमरा बोले। भागला सार, मारते मारते हम भागला गेले सार, सबटा सत्यानाश कर के धऽ देलक हमरा।